आब कहै के मतलब ई भेलै नहि बुझली बस बुझा गेलै हमरा तो जब ओकरा पास में धन रहतियै सुधीरवा के पास में उ चीज चौर खर्चा पानि कृष्णा के पास में तऽ तेसर आदमी लए नहि जतियै तोरे धए के रहितियै तू बड़ होशियार रही तऽ हैया ले 4 दिना हम केना छियौ ने 8 दिना कए दै छियौ हमरा 10 दिना नहि बजा लिहा 8 दिन तोरा में जान दै हम कहै छियौ भेलौ की तोरा और कहे ना कथी ला भेड़नी जखन नाचै छी नहि बुझली सुधीरवा आयल रहै जान करै लए हँ कृष्णा आयल रहै तऽ ई हमरा कहै छै की कहै छै? दुनिया संसार में सब में काम करबै तऽ ओकरा में नहि जेबै हम वएह बात कहै छै तू जेबही किया कहै छै हम 2 दिना नहि गेलियै ओकरा जन्म ई फेगरा वाली का सखड़ा वाली का कुड़नवा वाली का सब के लाइफ के खेत रोपा आ हम तऽ गरीब आदमी छियै हमरा लेल तऽ सब न भरबै रे मजबूरी होइ छै अखनी तऽ 5 दिना हम बेसी खटतियै ना आ तोरा फुर्सत नहि है तऽ ओ की करतै ओकर कदबा सुखै छै कदबा नहि ओकर बाढ़ वाला खेत रहे ओ हमरा कहलकै हे राम खेलन भैया हँ नहि छौ भौजी गाममे कहलियै हेरो नहि छै रो गेल छै नहिरा तऽ कहे देखी एना एना बात छै बाढ़ रे तोरा खेत छियै कन्या वो दुख सुख कतौ भूल न जा नहि तऽ- हमरा समाज मे बाबू रहै के छै ने बाबू हमरा हमरा बुझल नहि छै बुझल कि ना बुझल कि ना हमरा दिमाग तऽ में भेल की सट मार देलकै दिमाग में डायरेक्ट तू तऽ हमरा चढ़ा के एकदम से गोली हाने के विचार करे बाते नहि बुझै छी सट मारि देना छै नहि जेतै ओहि दूटा मे रौ जेतै हम हम कहै छियौ, नहि यार कए सकै छै लोक सब हम बात कहै बुझ छियौ, ओहि दूटा बगैर बनतै हमरा नहि बनतै केना के नहि, हमरा बनतै बनि जेतै तऽ ठीके नहि जेबै ए चाँ बगो झगड़ा पाँच भेल लवड़ा तुरंत मिलाना तुरंत सलाह ई बात हमरा पसिन पड़ै छौ ताहि दुआरे कहलियै हे जाउ ने ओकरा बाढ़ि पर खेत रहै गहिरका रहै ककरोसँ रोपा लेलकै ओहिमे रोपल जाइ छलै ने जन हँ। पट पट जोंक लगै छलै एते एते तड़ा तड़ क्या दे सुधीरबे में चढ़ि हमर बाजार वाली जोक से नहि डरै छै तऽ हँ से नहि बात ओ हो रहै ओकर रोपा गेलै तऽ 5 मन काठा धान भेलै तऽ इएह से नहि ई जाइ छै ओकरा काम करै लए आ नहि हमरा कहै छै जाय लए हेतै एना कहै छै बनतै कते दिना से कह गलती वो ओकरो के छै आ तोरा जे कहियो तोरा जे कहियो 2 दिना धान रोपि देबै ओहि गहिनका का तब जिया नहि रात ओ लाबितियै तेसर चाराम आदमी का कथी ला से खेत तू छोड़ि देबही एहिमे कखनो हम नहि कए सकै छियै कए सकै छियै तऽ इमरजेंसी सम्हारि कऽ खेता यार पर नहि जबही तऽ मौका फुटतै नहि तऽ समय पर नहि रही की करतै छोड़ि बाप देतै रे बाप ए खेत बेच ले तोरा खातिर क्यों कर दिया बता रोड पर चल जेतो तोरा बड़ निक लगता हमे कहै छियै देखा। बात एकटा लोग बजा ए छा ले, मिलता दूटा खातिर नहि सकै छै दूटा खातिर ओकरा धान फुटि जेतै आँ गिरहत से का नहि होइ छै बात गिरहत नहि का बुझै। कहै छै कि 100 चास के एक तरक होइ छै 100 चास के एक सौ दै जोतबै ने तऽ एके दे तरक होइ छै ओकर से बात बुझै छी काकी से बात की नहि छी गिरहत के 100 चास के काकी और कखनी देखी तऽ भगवान नीक केलकै कहाँ से कहाँ जुइत में छै बेटा पोतो सब एकदम कहै छै कि अंगना में एहन के चले बनै छै जे ककरो बात कोई नहि काटि सकैया जे ओहि एकदम बात कहि देतै सुन ओहि एकदम बात पुतोह के कहि देता है फलना ला जो ई काम छै ए पैसा के कारोबार तू कर एको दे जवाब नहि देते तू तू तऽ आइ 3 महीना से तोरा पन्हबैत पन्हबैत हे बाजार वाली ओहिना होइ छै चलू ने काम करै है नहि जेबै ओकरामे जा नहि छौ ओहि बात है सबके बिसरि जा कनिया नहि हम बिसरबै हम बिसरबै हमरा तोरा की छै एहि समाजमे रहै के छै एकरे आरमे खैट खुटि कऽ हम ई घर चल ने कहलकै पियोज कमा के कमा देला के ओकरे कृष्णा में जब हम नहि छुट्टी होतै अहाँ जाउ कमाए तऽ गे दिमाग अपन लाबते ओकरा ओकरा तऽ लाबैत रहे ओकरा बारे ओकर बारे सगड़ा वाली के हे तोरी कहू ओकरा फेगरा वाली के। पिया जे काटि देलकै इएह बात हम कहै छियौ कते दिन है घोड़ा या घोस घास से दोस्ती राखते तऽ मरि जेतै ने घोड़ा मने हमरा आरके छोट भए गेलियै तू ही न भर है बस से हम चल पूछै चल छी ओहिना होइ छै एकठिना रहना से घर गिरहत से नहि दुश्मनी करै छै अहाँ जाउ ने अहाँ या बाबू जाउ अपन कमाए है चल बे कहै छियौ तऽ बात बाते प्रेम से ओना कहै नहि समझतै ई कहि कऽ हारि गेल छी जो तू अंगना रंग बदल पड़तै जो ने तू जेते हम एकरा ले चल एकरा पलहा के लए जाइ छी हँ तऽ से कहै छौ ओकरा नहि छोड़बै मन दुखायल छै तऽ चीर भरि दै कुछो मन नहि दुकान तऽ तू ही सन कए कऽ तऽ एते टा के बना से तऽ बुझलियै लेकिन गलती तऽ छै एकरो मे छै गलती खेत रोपि कऽ जैतियै तऽ नहि ने ओ दान करितियै ओकरा से हम करबै इएह तऽ रह सकबै हम हैं? कहाँ कहै छै राजा भऽ जा कहाँ भजबाते तऽ तही दुआरे हम कहै छी तो हम मिलबै बुझि जेतै ओ सब तऽ की कहतै आ ओहि सबके हम दोसरे गप सब बड़का धनी के भए गेल हिरम खेलना हैं? बात बुझ न हम ओकरा सब खुशी की केली ला हम जाइ छियै तोहर कन नहि जो घर में लड़ाई उठा हम तब से मारि कऽ छोटका कोदारि ओहो लए लिहऽ सब हम ले लै छियै गोठान सऽ करतै भिंडी तामक पर ओहिना होइ छै। कथी लए मन मन कथी लए खसेना छी? आब तऽ चलि गेलै ने बाबू। बाप रे, तामसे से एकरा देहमे नहि गोश चढ़ै छै। एते कहीं तामस रहलै है। काम करबै ओकरा। दीद अंगुरी लगै छै कते कते पातर के। चलू, दू दिना काम करबै तब ओहिठिना से ताकत के दवाइ लए देब। यहाँ मोटा के फेर भए जेबै ओहिने। तामस छोड़ि ने दियौ। तामस आदमीके नुकसान करै छै, भेजा खा जाइ छै, हार्ट कमजोर करै छै, हार्ट अटैक होइ छै। बात बुझै छै कहीं ने। तऽ कथी कहै छियै? चलू ने, कहलकै पियोज कमा देला अपना से, कहलकै भौजी। अरे राम खेलबा। हाँ। सुठा कोगार कोगार छै रे। ओ एहिठिना कुटी काठा घरमे हेतौ। आ जल्दी ला, हम ले लिए। चलू। हमर चलू ने, ओहिना होइ हमर छै। दिमागे खराब कर चल, बना हे, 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 दुनूटा हीरा छै, दुनू प्राणी हीरा। हीरा छै। जखनी देख जेतै सुधीर के मनसिया, ओ नहि बुझै छै नौकर चाकर छी, इएह बुझै छै काका पिटी छी गामके। ए धान कतबो छै तेल की करबी, लेकिन मानै छै। तुरत आगूमे के दै छै पानि, चाय देतै, काका पी लेतै। ओना जन साथमे व्यवहार करतै लोक आ तेहन मान सम्मान करै छै। चलू चलू, ओहिना होइ छै।